गे माय, भोरे से खोजै छियै बाबूजी, कतौ नहि मिलै छै। बाबूजी छथिन? बाबूजी कहूँ नहि है। बुढ़बा आन दिना खाना पीना नहि बनल रहै छलैया तऽ कहैत रहै छलै कि जे खाना पीना नहि बनल लऽ दवाइ बीरो खाइके है, लेट भऽ गेल। आइ सवेरे से खाना बना कऽ कते दूरा दरवाजा खोजलियै आ कहूँ नहि नजर अबै छै। कहाँ गेलै से नहि जाय। बाबूजी, बाबूजी छा कहै छलियै या से बुढ़बा के नहि जाथिन, जा खा के दिन है, आ तब घर से किन्नी चलि गेलै से नहि जाय। देखै छै आइ टोला ओरी बुढ़बा कहाँ है। बुढ़बा के एगो आदत खराब भऽ गेलैया। हम कहै छियै बाबूजी घरेमे रहथिन, नहि तऽ तबियत खराब आर कुछो हो जेतै तऽ एको रत्ती बाते नहि मानै छै। आँय, देखै छियै एहि अगना ओरी नी ना तऽ चलि आयल है बुढ़बा। बाहु गे लक्ष्मीनिया, आहा गे मारबा के मारल दुखबा हमारा आ दाय के गेल गे, बहु गे लक्ष्मीनिया, आहा गे बहु गे बहु गे, तोरा बिना हमरा जार नहीं कटै है गे। गे जार में हम ठिठुरी ठिठुरी के आ रतिया में कहिया कटबे करै छी गे। बाप रे बाप, बौ रहै छै तऽ हमरा जे बाबूजी ठंडी नहि लगै बाबूजी! छल, आ जहिया से बौ हमर मन तहिया से हम जे राति के जे थरथराइत रहै छी। बाबूजी गे माय गे माय, कतऽ कतऽ खोजली जाय। आय कहले सवेरे सकाल खाना पीना बनि गेलै, खा पी ली गए, तऽ कथी लए कोने छथिन? आय की भए गेलनि जे कोने छथिन? खाना पीना कथी खाउ? आय सुख सब जे सुख चैन हमर लुटा गेल। आय भरल जवानी में बुढ़िया मरि गेल, छोड़ के चलि गेल। तहिया से हम जे राड़ में सब माथ नहीं तऽ बौआयल फिरै छी, छिटियायल फिरै छी का। आय जिंदगी में तऽ लिखले है एक दिन मरे के, एक दिन जाय के। आय तऽ कथी करतै बुढ़िया? सब दिन तै पर रहतै? बुढ़िया के कोनो ओ सब छोड़ बात देलियै? बुझलियै। आँय? बुढ़िया के तऽ कहाँ कहाँ ले जाके इलाज बारी करेबे करियै। आ भगवान भगवती के इएह मंजूर रहे तऽ हमर सास मरि गेलै। आय अभी एगो बुढ़बा छथिन का अपमान करै छियै, खाय पियै लए देबे करै छियै, सब पैसा कर जखनी मांगै छियै, मांगै छथिन तऽ देबे करै छियै। आब कथी के कमी है जे करै छथिन? आँय अखनी जे जिंदा रहते अहाँके साउस आय तऽ हमरा ठंडा नहि लागी। ठंडा में भरि पाँच के धऽ कऽ सुतित हमरा संगे, दुनू प्राणी एके कमल में रहती, गौआ में गौआ फंसा कऽ। आय आ से देखियौ अच्छा, जा जाय। से हम ठिठुरि रहली हन आ कोई नहि पूछे अबै है जे बाबूजी की हाल है अहाँके। जा लगे छन त एगो ब्लैंकेट मंगा दिए एगो आरो। आँय, दूगो तऽ देही छनि ब्लैंकेट ओढ़ैला, चलथिन एगो आर ब्लैंकेट खरीदे तऽ कोइ आर बोलै छथिन। दूगो जैकेट खरीद देबै, ब्लैंकेट खरीद देबै, जूता मोजा हिनका खरीद देबै, लगा लेथिन आराम से, गरम से सुति रहथिन। चलथिन चलथिन, खाना पीना ठंडा हो रहल है। रे ना हम कम्बल लेब ना हम ब्लैंकेट लेब। कम्बल आ ब्लैंकेट नहीं लेथिन? हमरा बहु करवा दिया। गे माय गे माय, ई बुढ़बा कैसन बात बोले है? आँय? चचरी पर जाय वाला कचरी खाय के मन करे है। देखी तऽ केहन मौगी छौरी एकरा से बियाह करते ई बुढ़ारी में। बाबूजी पगला गेलखिन। आँय, नात नतनी वाला छथिन, पोता पोती होय वाला है किछु दिन में, आ बियाह के करतन हिनका से? आँय, की कहते गाँव घर के लोग सुनते तऽ? कनिया परमानेंट नहीं बनते कोई। ओकरा कम से कम कहियो दुइयो महीना खातिर हमर बहु बन जेतै, जार खत्म भऽ जेतै ने तऽ अपना सियागर वापस जा सकै है, बुझलियै? 2 महीना हमरा ला? ठंडा नहीं कटै है अकेले। गे माय गे माय, 2 महीना ला कहाँ से हम लड़की के खोजबे आ के 2 महीना ला बियाह करते? आँय, ऐसन कोन पागल होते से हिनका से बियाह शादी करतन? पुछियौ ना गाँव घर में केकरो से, पुछियौ ना। गाँव केकरो घरमे- बहु खाली होतै तऽ हमरा से बेचारी 2 महीना ला खाली बियाह कऽ लेतै मात्रे। धिया पुता लेखा जिद्दी जे पकड़ने छथिन। घर में कोई है नहीं, हिनका बेटा है बाहर चल गेल है, ना कोई है कहाँ। केकरा हम कहिए लड़की खोजे जाए ला? जिद छोड़थिन, चलथिन चलथिन घरे चलथिन, खाना पीना खा लेथिन, चलथिन। नहीं, पहले यहाँ जे अथी करू, फैसला करू कि हमरा बहु करवा देब कि नहीं करवा देब। आइ गे दाइ गे दाइ। बहु करवा देब कि नहीं? की करिए हम? ई बुढ़वा तऽ जिद पकड़ि लेले है, कहै छै हमरा बियाह करा दू, बियाह करा दू तभिए हम जबै घरे। की करियै, एना करै छी। गाँवमे देखै छियै कोनो होतै बियाह शादी करे वाली लाचार गरीब दुखिया, ओकरा कहबै बुझा समझा कऽ से नहि बेसी तऽ दुइयो महीना लागि बनि जेतै कनिया बुढ़बाके। फेर बुढ़बाके मना उना कऽ ओकरा भेज देबै, जेकर बहु रहतै तेकरा। तऽ अच्छा ठीक है, बियाह करती ना? हाँ हाँ कनिया, हम बियाह करब, हम बियाह करब। बियाह हम करबै? अगते छी, हम उताहुल छी का, हमरा करा दिया। समय हमर पार भेल जाइए धीरे धीरे। नाक कान कटा देलखिन, मगर नाक कान कटा देलखिन। गाँव घर के लोग सब जे सुनते तऽ की कहते? चलथिन। ओहि बेचारी के कोनो जे दिक्कत नहीं होते। नहि दिक्कत ओकरा होतै। बराबर अंडा के ऑमलेट, उबलल अंडा, तरल अंडा आनि आनि के देबै, बुझलियै? मछली मुर्गा जे जे खेतै से से आनि के देबै का, लेकिन हमरा कर घर में कुछो नहीं है। जाइ छियै दोकान, पूछबै दोकान वाला, उधारे देतै तब ने। देतै तऽ देतै, नहि देतै तऽ की करबै, वापस चल अयबै। हाँ, हमर घर वाला जे कोरी कुत्ता जे गेल बाहर, न फोन करैया न कुछो, न पाइ कौड़ी भेजैया। हाँ, हम कहाँ से की करब से हमरा कुछो समझ में नहि। गाँव के आदमी सबसे उधार लेते लेते एते कर्जा हो गेलै से पुछियौ मत। हाँ, पता नहि मरि गेलै कि की होलै, कोनो ठीके नहि है। हाँ। ये कनिया, ये कथी बड़बड़ाइत जाइ छी, की भेला? की कहू, कुछो नहि बड़बड़ाइ छी। गेल छलै, जाइ छै बाजार सामान आने उधारे। दोकान पर? हाँ। कैला सीधा पानी घर में नहीं है? कुछो नहीं है घर में। गे माय गे, कुछो नहीं है? कुछो नहीं। त पैसा से त घर वाला भेजते हो त कहला नहीं अथी बाजार से हाट पर से सब कुछ मंगा ले छियै के एगो बेरी। एगो मिस कॉल तऽ मारबे नहि करे तऽ पैसा कहाँ से भेजते? के माय गे, माय मिस कॉलो नहीं मारे या? बात तऽ करबे नहि करे है। आइए कोई बियाह शादी ना त कोले ला कहाँ ये हमरा ये तो समझ में नहीं आवे है, बियाह कर लेले कि की कर लेले, पूछियो मत। पैसा के बड़ा जरूरी होय बड़ा पैसा के जरूरी। देख लियो, अहूँ परेशान छी ने? परेशान छी, की करू। हमहूँ परेशान छी बुढ़वा से बड़ा। ई बुढ़वा बुढ़ौरा कहै छै जे हमरा बियाह करा दे। आब की करी, एकरे से पूछै छियै, पैसा कौड़ी किछु दे देबै तऽ कहबै जे बुढ़वा लाग 2 महीना लागी बुढ़वा से बियाह कऽ लिअ आ जे पैसा लेम से देब। कहलियै एक कनिया, एगो बात कहू? आइ हमहूँ भोरे से बड़ा परेशान छी, गोर हाथ थाकि गेल चलैत चलैत, मोन नहि करैए आब चलैके। बुढ़वा जे हमर से मारि कनै है, कहै छै कि से हमरा बियाह करा दिअ 2 महीना ला। कोइ ककरो से कन हमरा बियाह करा 2 महीना रहतै जाड़ भर आ गर्मी चलि रहतै तऽ ओ अपना घरवला पर चलि जेतै। तऽ अहाँ आइए तऽ ओ बुढ़बा अभी बियाह करतै 2 महीना ला? हाँ, 2 महीना ला, आ 2 महीना के बाद जे बियाह करतै ने तऽ ओकरा फेर ओ छोड़ि देतै आ जे पैसा कौड़ी होतै से हम ओकरा दे देबै। तऽ छोड़ देतै ने 2 महीना के बाद? हाँ, कहली की से तऽ अहाँके पैसा के बड़ा जरूरी है। बड़ा जरूरी है तऽ अहाँके चलाउ ने। पैसा अहाँ जते कहबै, 2000, 4000, 5000, 10,000, 20,000, जते कहबै तते देब। देबै सच्ची में? हाँ, मगर हमरा बुढ़वा से बियाह कर लिअ, 2 महीना के तऽ बात है, फेर बुढ़वा 2 महीना के बाद छोड़ि देतै तऽ अहाँ अपना घरवला तऽ रहि लेब। तऽ बस 2 महीना ला करब, तेकर ज्यादे दिन ला नहि। ज्यादे दिन ला हम कहाँ कहै छियै? आ कहीं जा रहे बुढ़वा मरि गेलै तब तऽ कोई बाते नहीं, तब तऽ हमरा टेंशने खत्म होलै। कहलियै हे निहोरा करै छी, कहलियै। ठीक है, चलू तऽ हम 2 महीना ला करब। हम 2 महीना के कते लेब पैसा पता यऽ? कते? 30,000 रुपैआ लेब, देबै? हे, 30,000 नहि, अथी 20,000 रुपया। नहीं नहीं नहीं, 20,000 नहीं लेब, 30,000 लेब। 30 ठीक हजार है के चलू। जरूरी है। ओहि बुढ़वा से हम छुटकारा पावेला हम 30,000 अहाँके दै छी। बुढ़वा जे हक रही है, दाना पानी नहीं खाइ है, से हमरा तऽ माथामे टेंशन होइए। तऽ चलू। चल। चलू। चलू तऽ ठीक है, तऽ बुढ़बे से जाइ छी 2 महीना ला बियाह कर। दादा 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 दादा, बाप रे बाप, चारि चारि गो कमल ओढ़ने छी का, लेकिन झाड़ नहीं कटै है। आँय, आ देखियौ पुतवा गेलै कखनी मौगी के लबै ला, आ से एखन तक लऽ कऽ नहि एलै हँ। बाबूजी, चिंता करे के कोई जरूरी नहीं छै, आब हिनकर जार कटि जेतै। जेतै? हाँ। लेलियै मौगी हमरा लेल? हाँ, लिए लिए हम। लेलियै? कहाँ कहाँ? अरे देखथिन तब ना। हाँ? कहाँ? बाबूजी, वो नहीं नहीं छै। सीधा है तऽ। हे भगवान, सीधा है। इन्नी तक थी ना, ये ना है। अरे तोरी बहिनी, आय अते गो छोट बुझियौ, ये 5 हाथ के मौगी न लेतियै, आय 2.5 हाथ किया लऽ गेलियै? इहो तऽ मिले नहीं छलैया, कते कहे सुने के बाद बेचारी राजी भेलैया। उ नहि हन मंगला? हाँ हाँ। ओकरे कनिया है बेचारी के मंगला चलि गेलै छोड़ कऽ बाहर, आ बाहर में बियाह शादी कऽ लेलकै, मरि गेलै, हरि गेलै, एकरा खाना खर्ची नहि दै छलै, ताहिके चलते कहले से चलू 30,000 रुपया पर एकरा लेलियै। अच्छा, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। हाँ। लेकिन ओकरा सैं के पता नहीं लगे के चाही। पता कथी लगतै? बुझलियै? हिनका 2 महीना 3 महीना के जिंदगी है, जाड़ में मरि जेथिन कि जिंदा रहथिन, ताहिके चलते हम आब ठीक है, आब आरो बात नहीं, कोनो बात नहीं, आओ। ठीक आओ। है, जा। चौकी पर दियो, आराम चौकी से पर दियो। हाँ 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 हाँ। अरे बाप रे बाप, बाबूजी ठीक है, तो हम जा छियन, खाना पीना के लेट हो रहल है हमरा। जाथिन जाथिन, अभी चीज टेंशन नहीं लथिन का। बाप रे बाप, आब हमरा जे है 6 बरस और जियाब, 6 बरस और जियाब, कियाकि बेचारी जिए के सहारा आबि गेलै। देखियो। आँय? हमरा हम करारी पर अयली हन कि अहाँ 2 महीना में मरि जेबै, हम 2 महीना ला अयली हन। केहन भऽ गेली आँय? अहाँ चाहै छै कि हम मरि जाउ आँय? अरे हमरा जार से सबूर नहि होइ छल कऽ, तें दुआरे अहाँके 2 महीना खातिर बहू बना कऽ लेली हन, बुझलियै? लेकिन ई बात अपना सियाके नहि कहबै, बुझलियै? जे बुढ़वा के 2 महीना ला हम बहू बनलियै हन। हम 2 महीना ला बहू बनली तऽ 2 महीना में बोलब हम। एगो बात कहलियन, सियाके नहि पता लगे के चाही, बुझलियै? सुतू सुतू सुतू, आब अहाँ हमर रजाई के काम करबै, बुझलियै? नहि तऽ 5-5 गो कमल चपैत कऽ, मतलब गेठिया जोड़ि कऽ लगबै छली, तैयो हमरा ठंडा सबूर होइ छल। का सुतू सुतू, बाप रे बाप। अरे सरकाइलो खटिया जारा लगे, सरकाइलो खटिया जारा लगे, हो सरकाइलो खटिया जारा लगे, जारे में बलमा प्यारा लगे हये। हाँ यौ। ओ सरकाइलो खटिया जारा लगे, सरकाइलो खटिया जारा लगे। हाँ हाँ, ये भुटिया खूब बुढ़वा संगे मजा मार, बुढ़वा संगे खटिया मजा मार, बुढ़वा संगे। बुझा बुझा। कनिको तो लाश सर भय के विचार होय। क्या क्या कह देलकै? इधर आबा तू, इधर आबा, बाहर निकल, बाहर निकला तू पहले, बाहर निकल, बाहर निकल, निकल। बुझा एक दगली कुटली जा, कह जा, देलकै। जा, जा। आइए, अहाँ के कनिको लाश शर्म होय है कि नहि? आँय? जे हमरा बहू के उठा के लऽ लिया का बुढ़वा तर धऽ देलियै, ये कथी बौआ। समझै छलियै अहाँ? अहाँ के बोल के जल्दी आइली, अहाँ जे चलि गेलै परदेश में कमाय ला, आ बेचार के ने कभी मिस कॉल मारली, ने कभी एगो रुपया भेज देलियै, भरि गाँव छिछिया छला पैसा कौड़ी ला। ओ। आ तब जाके हम कहलियै हमरा बुढ़वा के 2 महीना के हियास है। ओ सही बात, ई भुटिया तक ई भुटिया मार, दे मार, मार। भेंग वाली मन तक लाठी खचार के मार दितो हम तोरा। बौआ, कनिको विचार नाम के बूढ़ चीज होइ के बेचारी भलाई केलकै हँ। हाँ। आँय, नहीं मारही ओकरा। ओ। नहीं मारही। सही बात कहे तो जा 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 खाय के मन करे बुढ़ानी में आइ गाड़ी ओ तऽ बाबा बाबा। बुढ़ानी बुझक एना हाँ। किया होरिया छै छका? तो कथी करे तो आरती उतारिया मन का मुंह में लाठी उड़ाट के मार दितिया सीधे। बूढ़ भेल जा है, नाक लागल ओना है, दोसर बेचारी के बहू गलत बेटी काम कथी केलकै करतै? हन? आँय? चल चल भुजिया चल। ओकरा तऽ नहाय तो करे बेचारी के केस नहीं टूटतै। अरे, हमें ओरदा लऽ कऽ संग पैसा संग कहाँ से दिए अभी? अरे कथी का पैसा, केकर पैसा? या हम करारी पर आयल छलियै, बुढ़बा जरे 2 महीना रहबै तऽ हमरा 30,000 रुपया देतै। बाप रे बाप। हाँ। हाँ। करारी हम करारी करारी हम करारी हम पदै छियौ। तऽ की भऽ गेलै? कमा के नहि देबै तऽ हम की करबै? बुढ़बे जरे ने रहबै। तऽ कमा के हम नहि पठबै छलियौ? हैं, हमर रुपया की कर छली कमा के? तोरा हम 1 रुपया नहि जानै छियौ। नहि जानै छी? नहि। तऽ रह बुढ़बा साथे, रह रह बुढ़बा साथे। रे बौआ, ठीक है तऽ हौ का उधर तू कमाइ छ परदेश में आ इधर घर पर तोहर बहू कमा रहल हौ। हमरा ओहन कमाइ नहि चाही, तोरा ई सब नीक लगे हमरा। चल। यौ, चल। हमरा से गलती हो गेलै, हम अहीं के साथ रहबै, बुढ़बा जरे हम नहि रहब। तऽ कैला लीही दोसर के बहकावा में कैला लीही? अरे पाइ के लालची छलियै, ओहि ला पाइ 30,000 के नाम सुनलियै तऽ चललियै। हाँ तो पाइ के खातिर कुछो कर लेते रहो, चल। बुझियौ बुझियौ, मन हमर लुलुआले रहि गेल। बढ़िया भेलै बुढ़वा के, ई बुढ़वा बुढ़ारी के कते नाक कान कटा गेलै गाँव घर में, आँय? ई बुढ़ारी में आके बियाह शादी करतै आ दोसरा से हम गारी बात सुनू। अब मरे चाहे जो कम रहै तऽ कोइ लेने देना नहि, हम अपन जाइ छी, हम नहि एका तऽ रहबै बुढ़वा बुझियौ। बुढ़ौरा करबा। बुझियौ, मन हमर लुलुआले रहि गेल। आँय बुझियौ, अरे जैला हम भीन भेलियै उहो भऽ गेल बखारा। अरे जैला हम भीन भेलियै उहो भऽ गेल बखारा, मौगी खातिर ओ छै ने हमर रहि गेल अखाड़ा। मौगी खातिर ओ छै ने रहि गेल अखाड़ा। बुझियौ, कहलियै ठंडा में बौ भऽ जैतै तऽ नीक जकाँ ठंडा हमर कटी, आ से देखियौ 30,000 रुपैआ आँय, कहलियै देबै, आ से देखियौ केना ने केना ओकरा सएके पता लागि गेलै आ लऽ कऽ चलि गेलै काज। आब हमरा बुझाइए ठंडा हम जे नहि काटि पायब, ठंडेमे ठिठुरि कऽ हम मरि जायब। तऽ बुझली, ठंडेमे ठिठुरि कऽ मरि जायब। ये बुढ़िया लक्ष्मीनिया। ई अहाँ सब की हंसै छी का की हंसै छी हंसी दिलक ही लगै है का आय यो अखनी के जार जे बुढ़बा सबके हार में लगै है का अहाँ सब की जाने गेलियै अहाँ सब जुआन जहाँ छी खून अखनी गरम होत लेकिन बूढ़ ठेर बेचारा जे है अक्सर मरि रहलै हन ठंडा में ताहि दुआरे कहलियै जे इहो अवस्थामे जे व्यवस्था भऽ जैतै तऽ ठंडी बढ़िआँ जकाँ कटित लेकिन देखियौ शौखमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेलै।